छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ नवम दिनके कथा लऽ कऽ। माता गौरीके विवाह होइतनि आओर मैनाके मोह भङ्ग हेतनि से कथाके लऽ कऽ। तऽ अपने सब सुनब आ लाइक करब, सब्सक्राइब करब आ हमरा के जरूर कहब जे नीक लागल कि नहि नीक लागल। जखन मैना जे छथिन से बरातीके देखलखिन हँ महादेवके, तऽ ओ बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन हँ। आब तऽ सौँसे देवता सबमे हाहाकार मचि गेलनि। हिमालय जे छथिन से बराती सबके खुआबऽमे लागल छथिन। माता गौरी जे छथिन से अपन श्रृंगार करऽमे लागल छथिन। आ हिमा हिनका जे छनि, मैनाके जे छनि से बरके जे देखलखिन हँ, केओ नहि देखै छै, खाली उएह ओहन रूप देखै छथिन। बरके जे देखलखिन हँ से बाप रे बाप बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन हँ। नारद जी उठा पुठा कऽ हुनका अन्दर लऽ गेलखिन हँ आ लऽ जा कऽ आब नारदके मारि गारि पढ़ै छथिन। रे नारद, तोरा कल्याण नहि हेतौ, तोँ हमरा कहले महादेव एहन, महादेव एहन, गौरीके तपस्या करऽ हम जाय देली। 12 साल बच्चा हमर तपस्या केलक, ओही बुढ़बा बरला दाँत टूटल छै, ओकर पएरमे बेमाय फाटल छै, साँप लहलह करै छै, हुनका देखै छी हमरा बेटीके काटि लेत, हमर बेटी कोना कऽ ओकरा सङ्गे रहत, कोना कऽ हमर वास करत। किछु बीत जात अहिपन मेटा देलनि, पुरहरि फेँक देलनि, सभके भगा देलनि आ गौरीके लऽ कऽ केबाड़ बन्द भऽ गेलखिन। आब कतबो कहै छियनि हुनका खोलऽके लेल, ओ खोलऽ लए तैयार नहि छथिन। हिल्लोसँ सिल्लो भऽ रहल छै लेकिन खोलऽ लए तैयार नहि छथिन। माताके किछु कहै छनि, कहै छथिन हम किछु बीत जायत हम अपना बेटीके नहि विवाह करब, तरुआर कऽ कऽ गर्दन काटि कऽ बेटीके डुबा कऽ मारि देब, लेकिन ओहन विवाह हम नहि करब। गर्दनमे कटिया बान्हि कऽ पानिमे डुबा कऽ मारि देब, लेकिन ओहि बरसँ हम विवाह नहि करब। गे माय, गे माय, ओहने जमाय लए हमर बेटी तपस्या केलक। गे माय, गे माय, गन्धर्व सनके, विष्णु सनके, ब्रह्मा सनके बर छोड़ि कऽ ओहिना पपियावला हम बियाह करब? गे दाइ, गे दाइ, हम नहि करब। सप्तऋषि सब अबै छनि, समझबै छनि, की मनाइन कथी लए बताह बनल छी अहाँ, विवाह करू ने। महादेव छथिन, अहाँके नजरिमे ओहन लगै छथि, ओ तऽ ततेक सुन्दर छथिन, त्रिभुवनके सुन्दर छथिन। कहै छै भगै छऽ कि नहि भगै छऽ तू एहिठमनसँ? सब ठकि फुसला कऽ हमरा बेटीके विवाह करबऽ चाहैए बुढ़बा लगमे। हम किछु बीत जायत, बेटी हमर अइ कि अहाँ सबके अइ? किछु बीत जायत हम बियाह नहि छी करऽवला। आब सब देवता सब अबै छथिन जे समय बीतल जाइ छै, कोन उपाय हैत? आब केकरा कहू, केना सुनथिन? केओ कहै छनि मैना सुनऽ लए तैयार नहि छथिन। मैना एकेटा बात कहै छथिन, किछु बीत जायत हम बेटीके विवाह नहि करब। आब सब बेचैन बेचैन भेल छनि। आब कोन उपाय करू, केकरा कहू, की कहू? तकर बाद हिमालय एलखिन। हिमालय कहै छथिन, बताइ अहाँ किया बनल छी? ओ देवोके देव महादेव छथिन। गौरी जे छथि से अहाँके कोनो पुत्री छथि, ओ तऽ माताके अवतार लेने छथिन, अन्नपूर्णा साक्षात छथिन, साक्षात काली छथिन, साक्षात दुर्गा छथिन। हुनकर सबके तऽ जे छनि ई खेल छनि, हुनकर सबके ई लीला छनि। अहाँके घर अवतार लेलथि, एकर मतलब कि अहीँके ओ भऽ गेलथि। ओ तऽ संसारके माता छथिन। हुनका महादेवके सङ्ग जन्म जन्मान्तरके भेटन छनि, जन्म जन्मान्तरके हुनकर पति छनि। हुनका अहाँ विवाह कऽ दियौन। अहाँके बार बार समझबै छी, महादेव ओहन नहि छथिन, अहाँ हुनका विवाह कऽ दियौ। कहै छथिन, जखने हिमालय बजलखिन हँ तऽ कहै छथिन, चुपबा के नहि चुपबा, तू जा एहिठमनसँ, नहि तऽ हम सभके दाढ़ी दऽ कऽ घीच देबौ, तोरो घीच देबौ। हम बेटी लऽ कऽ पड़ा जायब, भागि जायब, हम बियाह नहि करऽ देब। कहलखिन, नारदके बजा कऽ लऽ कऽ दाढ़ी धऽ कऽ घीचब ओकरा हम, अरुन्धतीके बजा कऽ लाउ, ओहि सप्तऋषिके बजा कऽ लाउ, हमरा बेटीके सङ्ग एहन केलक। एहन फूल सनके सुकुमारी बेटी, सूर्यके ज्योत सनके हमर बेटी, तकरा ओ करिकबासँ हम विवाह करब? ओकरा छाउरवलासँ हम विवाह करब? ओकरा बगछल्ला मृगछल्ला पहिरऽवलासँ हम विवाह करब? किछु बीत जायत हम बेटीके विवाह नहि करब। आ माता अधीर होइ छथिन। माता गौरी महादेवके कहै छथिन, हे महादेव, अहाँ की करऽ पर लागल छी? अहाँ अपन भावट समटू, हमरा मायके पहिलका रूप देखबियौन अपन, तखन हमर विवाह होबऽ देत, नहि तऽ नहि विवाह होबऽ देत। आब कतबो केओ समझबै छनि, कतबो केओ बुझबै छथिन, माँ जे ई छथिन मनाइन मानऽ लए तैयार नहि छथिन। आब की हैत? माता कहै छथिन, गे माय, हमरा विवाह तऽ महादेवसँ होबऽ दे। हमर जन्म जन्मके ओ पति छथि, एहि जन्मके नहि, जन्मो जन्मान्तरके हमर पति छथि। हुनके लए हम ओतेक तपस्या केलहुँ, हमरा तोँ किया मना करै छै? हम हुनकेसँ विवाह करब, नहि तऽ आजीवन हम कुमारे मरि जायब, कुमारे रहि जायब। हम हुनका छोड़ि दोसर पतिके नहि मानि सकै छी। एक बेर जबानसँ जे आवाज निकलै छै से, आ तीरसँ जे कमान निकलै छै से, आ मन मन्दिरमे जे अपना पतिके बैसा लै छै से फेर लौट कऽ नहि अबै छै। गे माँ, हमरा हुनकेसँ विवाह करो। ओ हुनके हम पति मानै छी। आब तऽ माय कहै छै, गे दाय, गे दाय गे, जै जोगिया लए हथलौ प्राण से जोगिया भेल वीरान। जाहि बेटीके लेल हम एतेक मरै छी से बेटी तऽ हमर अपने कहै छै ओकरेसँ बियाह करब। एहन कही कलजुगाइ कलजुगाइ भेलैए, हम ओकरेसँ बियाह करब, नहि तऽ हम आजीवन कुमार रहब। गे माय, गे माय, गे दाय, गे दाय गे, कोन उपाय करू गे दाय गे? एकरा एको रत्ती नहि बुझाइ छै गे दाय, एकरा ज्ञान नहि छै गे दाय। केहन छै गे दाय? एहन सुन्दर रूपवाली केना ओहन भंगिया भिखरियासँ विवाह करतै गे दाय? आब हम कोन उपाय करू? हो भगवान, हो दीनानाथ, आब की करू, हम नहि करू। माताके समझबै छथिन मैया, कहै छथिन कि गे माँ, हमर 7 जन्मके ओ पति छथि, तू एहि जन्मके की कहै छै? हमर जन्म जन्मके पति छथि, जाहि जन्म लै छी ताहि जन्ममे हमरा महादेवे पति छथि, हमरा हुनकेसँ विवाह करू। महादेव ओहन नहि छथिन, तोरा मोह पड़ल छौ, मायाके जाल पड़ल छौ, तोहर हटतौ अपने महादेवके देख लेबै। तैयो सुनऽ लए तैयार नहि छनि। तब महादेवके मने मने याद कऽ कऽ कहलखिन हँ कि अहाँ भावट अपन समटू, हमरा मायके अपना रूप देखाउ तऽ हमर विवाह होबऽ देत, नहि तऽ हमर विवाह नहि होबऽ देत। महादेव जखन सुनलखिन हँ, मैया रानी अधीर भेल छथिन। महादेव अपन रूप समेट लेलखिन हँ। समेट कऽ नारद कहलखिन हँ, नारद गेलखिन हँ, कहला, हे महादेव, आब अपन रूप हे प्रभु समटू, विवाहके टाइम भेल जाइ छै, मुहूर्त बीतल जाइ छै, कोना विवाह हेतै? हमसब खेबो पीबो करब। पटसँ महादेव रूप समेट लेलखिन हँ अपन भावट। आब मनाइनके कहलखिन हँ देखऽ जाय लए। कहलखिन हम नहि जायब देखऽ। कहलखिन अहाँ खिड़कीसँ देखू। खिड़कीसँ देखलखिन, रे एहन जमाय। फेर गेलखिन, एना कऽ हाथ पाएर सब टोइ छथिन, देखलखिन हँ। सब लोकके गीत गानिके बजा, गीत गानि सब कहै छै, नहि हम नहि जायब अहाँके ओहिठमन, अहाँके जमाय तऽ बाप रे एहो नहि जे साँप छोड़ै फुफकार, बाघ छोड़ै फुफकार। कहै छी चलू आब देखियौ ने हमरा जमायके, आब तऽ देखियौ। सब गीत गानिके बजा कऽ अनलखिन हँ, देखलखिन हँ हुनकर महादेवके रेशमीके धोती पहिरने, 3 नेत्र पहिर छनि हुनकर, एतेक सुन्दर रूप हुनकर मोहित देखाइ छनि जकर कोनो ठेकान नहि। महादेवके घर लेलखिन हँ परिछ अरिछ कऽ, हुनकर ओठङ्गर कुटाइ छनि। अत्रि मुनि सब छथिन, भृगु मुनि सब छथिन, सब विवाह कराबऽ लगलखिन। कन्या निरीक्षण भेलनि हँ, हुनकर विवाह भेलनि हँ। हाथ पकड़ि कऽ महादेव गौरीके सङ्ग लऽ कऽ गेलखिन हँ घरमे, विवाह दान भऽ गेलनि, सब बर बराती खा लेलखिन। लेकिन महादेव लगसँ कोनो देवी देवता नहि हटै छथिन जे महादेव लगसँ हटब, फेर रूप बदलि लेथिन, फेर गड़बड़ कऽ लेथिन। फेर महादेव देखलखिन हँ कोबरमे बाघ लिखल देखलखिन हँ, चटसँ की केलखिन हँ बाघके प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। आ बाघ जे छै से मनाइनेके घोटि गेलखिन हँ। हुरहर करिते करिते आब माता गौरी कहै छथिन, हे महादेव, हमर माय कहाँ छै? हमर माय कहाँ छै? कहलखिन हँ कि जे हम की जान गेली कहाँ अइ। फेर माता देव दृष्टिसँ देखलखिन, हे महादेव महादेव, हमरा माँके बाघके घोटबा देल। कहलखिन अहाँके वाहन बाघ अइ, हमर वाहन नन्दी अइ, हमर अइ गलामे लपटऽवला साँप, एकर मतलब कोबरमे ई सब नहि ने हेतै, अखन हम पति पत्नी छी। फेर महादेवके बड्ड मनेलखिन हँ, बाघ मुँहसँ फेक देलकनि हँ, मनाइन खसलखिन हँ, चोट लागि गेलनि। फेर मनाइन जे छनि से महुअक केलखिन हँ। कहै छै तेल फुलल कोबर घर गेल आ सबके देखी भोला भस्म लेपी लेल, देखियौन कर्मक खेल। तऽ देखियौ गौरी महादेवके पहिलेसँ मेल, देखू कर्मक खेल। गौरी महादेवके पहिलेसँ मेल, देखू कर्मक खेल। की केलखिन हँ महादेवके तेल फुलेल गेलनि हँ, सौँसे देह भस्म लेप लेलखिन हँ। तकर बाद महुअकके टाइम भेलनि हँ, मनाइनके नजरिमे छनि मारे पूरी पकवान, खीर मलाई खोआ बर्फी बादशाही गाँजा लड्डू जते छनि से सब। आ लोकके नजरिमे महादेव भाँग धथूर गोइठा करसी बना देलखिन हँ। गे दाय गे दाय, आब लोक सब एलनि, कहै छै गे दाय गे दाय गे, मनाइन की केलखिन गे दाय गे? केहन महुअक करै छथिन गे दाय? एहन कहीं महुअक भेलैया गे माय गे माय गे? भाँग धथूर सब पड़ल छै। माता कहै छथिन, हे महादेव, हमरा मायके कते इज्जत डुबबै छी। कहै छै अहाँके माय इज्जत करऽवाली रहत तब ने, एते कैला हुनका सिया खुअबै छनि। फेर महादेवके महुअक भेलनि हँ, फेर महादेवके विदाइ भेलनि। विदाइ होबऽला हुनकर जे छनि से डोली सजलनि हँ अथीपर, की कहै छै, बसहापर। आ डोली सजि कऽ आ विदा होबऽला मैना भोकरि भोकरि कऽ कनै छथिन, मारे साँठ राज दै छथिन, मारे चीज दै छथिन। महादेव कहलखिन एते साँठ राज हम कतऽ धरब? हमरा कतऽ घर अइ जे हम एते धरब? सब देवी देवता सब जे छथिन से सब माताके विदाइके लेल तैयार छथिन। सब गोटा तैयार भेलखिन हँ। आ उ जे छथिन हिमालय बड्ड कनै छथिन, सब देवता सबके विदाइ करै छथिन। देखियौ बेटीके विदाइ, चाहे देवता हो चाहे मनुष्य हो, बेटी तऽ बेटी छै, जिगरके टुकड़ाके निकालि कऽ दोसरके हवाले दऽ दै छै। चाहे माता जन्म लेने छथिन, हिनका घर अवतार लेने छथिन, लेकिन बेटी तऽ छथिन नहि। जानकी जी बेटी रहथिन, जनक जीके जेना लाठी खसै छै तेना हुनका शरीर खसि पड़लनि जहन बेटी गेलनि तहन। ककरो बेटी बेटिए होइ छै। आ मनाइन जे छनि मारि भोकरि भोकरिके कनै छथिन आ सौंठै छथिन, आ मारे हुनकर जे छनि बसहापर डोली लगलनि हँ। तखन महादेव कहलखिन आब जायके लेल। सभ देवी देवता विदा भेलखिन हँ। देखै छथिन महादेव जे हमरा मारि भार दौड़ दै छथि, तऽ भार दौड़ लऽ कऽ हम की करब? हमरा कोनो घर दुआरि अइ? की केलखिन हँ, सभके टारी माली गोइठा करसी बना देलखिन हँ। जखन महादेव विदा भऽ कऽ जाय लगलखिन हँ, मारे मनाइन कनै छथिन, मारे हिमालय कनै छथिन, सभके अरियातै छथिन आ मारि कनै छथिन। आधा रास्तापर गेलखिन हँ, टारी माली गोइठा करसी बना कहै छै, देखियौन गे आइ माय नगरक रीत, आ गौरा दाइके भार जाइ छनि टाली मारी सहित। देखियौन गे आइ माय नगरक रीत, गौरा दाइके भार जाइ छै चून गोइठा सहित। आब माता रानी जे छथिन गौरीसँ कहलखिन, कते महादेव हमरा माँके अहाँ खिलाफ करै छै? कहै छै, ईसभ लऽ कऽ हम की करब? अहाँके ई वस्तु चाही तऽ नहि, हमरा नहि वस्तु सब चाही। की केलखिन हँ, गौरी गेलखिन हिमालय गेलखिन, विदा भऽ कऽ कैलाशपर गेलखिन हँ। हुनका गृह प्रवेश भेलनि हँ, सभ देवी देवता सब गृह प्रवेश केलखिन हँ। अन्दर कैलाशपर दुनू गोटा रहऽ लगलखिन हँ। तऽ गौरीके आइ विदाइ छलऽ, गौरीके विवाह छलऽ, मैनाके मोह भङ्ग छलऽ। अपने सबके कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। एकटा बातके सूचना अपने सबके दै छी। देखी, मधुश्रावणीके कथा तऽ सब सुनब, लेकिन दसम दिनके कथा जरूर सुनब। गौरी छिनारि, गौरी चोरनी, गौरीके महीना, गौरीके कार्तिकके जन्म, गणेशके जन्म, ई जे सुनब तऽ ककरो अभियोग नहि लागत, ककरो कलङ्क जल्दी नहि लागत। दसम दिनके कथा जे गोटा सुनब, जे गोटा दसम दिनके कथा सुनब, से अपने सबके सूचना दऽ दै छी, हुनका जे छै से बिना कलङ्कक कलङ्क नहि लागत, बिना बातके ककरो कलङ्क नहि लागत। अहाँके ककरो पर ऊपर चोरनीके, छिनारिके, चाहे गलत रास्ताके अहाँके कलङ्क नहि लागत। ताहि दिनके अपने सबके कहि दै छी, सभगोटा दसम दिनके कथाके शेयर करब आ सभगोटा सुनब। ई एकदम हकीकत बात कहि रहल छी। मन क्रमसँ जे सुनबै तऽ कतहु कलङ्क नहि लागत। कैला तऽ गौरी चोरनी, गौरी छिनारि, कार्तिकके जन्म, गणेशके जन्म ओहीमे होइ छै, गौरीके भागिन, गौरीके ननद, सबके ककरो प्रति कलङ्क नहि लागत। तऽ सूचना कहि देलहुँ हँ। आ एहि कथामे इएह अइ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। नओम दिनके कथा अइ। जय मिथिला, जय माताजी। अपने सबके नीक लागत तऽ जरूर कहब।